नोचनी ऊपर भेल यऽ देह में एते जे फुर्सत नहीं होइए कि जे एकरा ती दवाइयो बीरो करे लए जायब केनहु से। आ ऊपर से मर्दबा खेत के दहा देलकै, देखो तऽ सबटा गहूम कैलायल जाइ छै। बाप रे बाप, एहि मर्दबा के तऽ एगो ने ओंग लागै छै कखनो काम मे। लगैया दिनो दिन हमर नोचनी बढ़ले जाइया। आब गे ई तऽ टांगो आर मे ऐसे नोचऽ लगलै। छी ओहि बाबा के कहबै केन झाड़ि आर दै लए, कोनो धोछी से डाही बेट खाउ कि राड़ी छुच्छी आर लगैया जन कऽ देलक कि की एना कहू खुजलै नै हन दे गे धोछी जनमलवा डाही गे गे आइ जे भगतावा कहि देलकौ केकरो नाम जे फलामा मौगी कइने छै तेकरा से एक मुँह में होइ गबौ गे गे की जाने गेलो कोन सा डाही बेट खाउ कि राड़ी छुच्छी जनमलवा डाही सब हमरा कऽ देलक। हमर से पंजाब से नहीं दूगो रुपया कमा के आयल कि धोछी सब हमरा घर में नजर लगैने या। बाप रे बाबा। अरे क्या हो रहा है बाबा? पहले हमरा गाल पर नोचनी भेले रहे। अच्छा। तब हाथ तक अइले, आइ तऽ पूरे बदन नोचैया, नोचैत नोचैत। अच्छा। देखै छियै उज्जर कऽ लेली हन। यानी तुमको खुजली हो गया है। हाँ हाँ वह खुजली। अब की जानी अगर कोई कह देलक हन हमरा बुझाइयो। अरे किया कोई नहीं है। आय। खुजली तो एक ठा बीमारी है। हे देखियो, ठीक देखियो, है। देखै छी खून खून बह जाइया नोचैत नोचैत। हाँ, खुजली एक ठो बीमारी है, वो हर एक इंसान को हो जाता है। लेकिन बीमारी? हमको लगता है तू बैगन ज्यादा खाती है क्या? आँख मुनू ना। हाँ हाँ जल्दी दो, दो। दै छी बाबा। जल्दी। हाँ लो निकालो। जल्दी दो ना, जल्दी दो चुम्मा। कहाँ चली गई? अरे बा, ये मुखिया कहाँ भाग गई? ओहो, बहुत बड़ा घोर अपराध कर दिया, बहुत बड़ा घोर अपराध कर दिया। बाबा को चुतिया बना दिया, ये औरत चुतिया बनाकर भाग गया। देखो तो इतना महंगा दवा भी उसको लगाए, मलहम लगाए, मालिश से अच्छा से करवा लिया, मोगी भाग गया। उसको भला नहीं होगा, मोगी को निक नहीं होगा। बाबा को कल्पा के चल गया। बाबा के मन खनखना ले था कि एक तो चुम्मा ले लेते और भाग गया। अब हम यहाँ रहबे नहीं करेंगे। यहाँ पर जितना भी औरत सब है सब ठकरनी औरत सब मेरे पास आती है, ठक लेता है बाबा को, मन खनखना ले रह जाता है और भाग जाता है। अब जाते हैं कहीं दूसरा जगह हम आश्रम लगाएंगे।